छै जे अहाँ ओहिमे गाना मे जे गेने छियै सिपहिये गेने छियै। बाबू सिपहिये हँ, छी, ई बाबू ई हमरा सिपहिये। मोन पड़ि गेल। तकर बाद एकर बहुत सारा छै, बड़ा इमोशनलो कऽ दै छै। ओकरा जे वीडियो मे के एकटा पारंपरिक Last हिसाब से के केने छै, बड़ा एकदम बड़ा मतलब हंसी जकाँ बनेने छै, लेकिन लास्ट मे इमोशनल कऽ दै छै। बड बड नीक। तऽ बहुत रास अहाँके मतलब ओहि ग्रुप मे याद सब हैत, के के रहथिन ओहि ग्रुप मे, के सब रहथिन? ओहिमे सुनील मल्लिक जी, रमेश मल्लिक हुनकर छोट भाई छथिन, एखन मुम्बई मे रहै छथिन। ओ रमेश मल्लिक तबला बजबै छथिन। अच्छा, प्रवेश मल्लिक जी जे ओहि समय मे मतलब शायद स्टार्टिंग। हँ, ओ मतलब लगभग स्टार्टे, ओहिसँ पहिने हमसब एकटा एल्बम केने रही, रे छोरा तोरा बज्जर खसतो। अच्छा, अच्छा, जी। आ एकटा नेपाली एल्बम केने रहियै, मतलब दूटा ओहिसँ पहिने कऽ चुकल छलियै। तेसरमे ई गीत घर घरके हमसब केने रहियै। लेकिन पूरा हमर सबके ग्रुप मतलब बढ़िआँ काज करै छलियै। अखन तऽ सब सबठाम भऽ गेल छै। जी जी और ओहन पारंपरिक धरोहर सबके अपनो मार्केट मे जरूरी छै, अपन मिथिला संस्कृति के बहुत। नहि, आब अहाँ एहिसँ जहन चर्चा केलहुँ तऽ पारंपरिक से एकबैगे कनि स्विच करै छी। जखन अहाँके गीत आयल रहऽ रौ छोड़ा तोरा बज्जर खसतो, कनि एक रति आब चर्चा हम कऽ लै छी जे आइ काल्हि खास कए कऽ सोशल मीडिया पर एकटा जे छै से काल्हिखन एकटा गायिका के जे छै से बहुत गंदा वाला जे छै से गीत के अहाँके पता हैत या नहि हैत, तऽ काल्हि परसू के छै, ओ एकटा गीत कोनो म्यूजिक कंपनी से, दरभंगे के म्यूजिक कंपनी से देलकै। बड़ी ओ नामो हम लेनाइ मतलब नीक नहि बुझै छी, नहि गायिका के और नहि हम ओहि गीत के। तऽ कनि एक रति आबै छी जे अश्लीलता के तरफ, तऽ ओकरा अहाँ कोन नजर से देखै छियै? बादमे हम अहाँके गीत पर सेहो आयब, रो छोरी रो छोरा तोरा बज्जर खसतो वाला, ओहो पर आयब। ओकरा हम केना राखब से हम बादमे कहब, लेकिन अहाँ पहिले कहू जे अश्लीलता वाला ई गीत सबके अहाँ केना देखै छियै? देखियौ, किछु गीत समाजके लेल होइ छै, किछु गीत बाजारके लेल होइ छै। तऽ एगो होइ छै कि मार्केटमे मेलोडियस छै, कनिक चलऽवला, जेना अपना सब चटनी चटनी खा लै जी, छियै, जी, जी। लेकिन चटनी खायके मतलब ई तऽ नहि छै कि लोक विष्टा खा लै छै। ई तऽ वएह बात, मतलब फर्क वएह भेलै। अश्लील गीत तऽ होबेके नहि चाही, मने बिल्कुले नहि होबऽके चाही हमर विचारमे। तऽ इएह नहि कि मतलब आब खास कऽ कऽ मिथिलाके जतऽ शक्ति क्षेत्र छै, ओतऽ तऽ अश्लील गीत होबेके नहि चाही। जेना अहाँ सपोज हमर गीत कहलियै रे छोड़ तोरा बज्जर खसतौ, तऽ हम शुरूमे गेलियै, हम कहियै केना कहबै बज्जर खसतौ? हमरा सबके भाइजी छथिन, आवाज तऽ शुरू केने छथिन, तऽ कहलखिन कि ई तऽ गाना छै, एहिमे बज्जर खसतौ। तऽ बहुत कम्पनी कहलकै कि जेना ई अश्लील गीत छै, एना छै। तऽ हम कहलियै मैथिलीमे बहुत एहन गाना छै जे कसमस तन आंगी मसकि गेल, आ पिया पटारे पर ढेला फसि गेल, बढ़िआँ लगै छै सुनऽमे। भेटल जे चिट्ठी पढ़लहुँ ध्यान तऽ आंगी मसकि गेलै, तऽ ओहो तऽ अश्लीले भऽ गेलै। आंगी मसकल मतलब कते बड़ा अश्लील चीज छै। आ ई बज्जर बज्जर खसतौ, तऽ बज्जर मतलब नहि ठंडर इंग्लिश मे ठनका छै, तोरा देह पर ठनका खसि पड़तौ, जकर रे बज्जर खसतो। मैथिली मे ई कोई अश्लील नहि छै। हँ, बाजारो गीत छै, हम I accept, हम स्वीकार करै, लेकिन अश्लील नहि छै। अश्लील कहबै तऽ ओ आंगी मसकि गेल भऽ गेल, लेकिन मैथिली के छै। लेकिन अखन तऽ बुझू कि चरम सीमा छै और हमरा विचार से बिल्कुल बंदे भऽ जायके चाही, अश्लील तश्लील नहि रखबाक चाही। देखिए, अहाँके कहियो एहन मौका भेटल जे कोनो अश्लील गीत टाइप के जे, किया तऽ बाजार मे तऽ बाबू पैसा कमाइ के लेल बहुत गोटा बैसल छै, ओकरा सभ्यता संस्कृति से कोनो मतलब नहि छै। नहि, तऽ नहि। अहाँके एहन कोनो मौका भेटल जे ऑफर केना हुआ जे बहुत पैसा लए ले तू गीत गाबि दही? वो वही के तऽ वही के लिए तऽ दिक्कते छै समझू। ऑफर के तऽ कमी नहि छै। अभी तक बड़ा बड़ा फिल्म के ऑफर छै, चाहे बड़ा बड़ा सिंगर भोजपुरी में जे स्टार सब भऽ गेल, ओ गीत जहिया हमर गीत मतलब ई गीत घर घर के हिट भेलै, छोड़ा तोरा बजर खसतो, तऽ हम तऽ हिट रहियै। तऽ भोजपुरी मार्केट में भी चूंकि सिंगर सब हमरा चिन्हऽ लगलखिन, तऽ जे आइ भोजपुरी के स्टार छथिन लेडीज सिंगर सब, बुझू ओ गाना सब हमरे भेटल छलै गाबऽ के लेल, बड़े बड़े राइटर सब, लेकिन हम मना कऽ देलियै। हम कहलियै नहि, हम नहि गायब। बहुत आदमी हमरा कहलकै रश्मि, ऐसे किछु नहि होइ छै। कोनो एहन इंसिडेंट भोजपुरी के जे या एहन तरह के? भोजपुरी तऽ हम जेना एक ससुरा बड़ा पैसा वाला फिल्म में, ओहिमे रहै एगो गाना आगे माई हरदी हरदिया, विनय बिहारी जी के। जी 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 तो हमरा सबके भेलन तऽ हम गेलहुँ। दिलीप सेन, समीर सेन एक म्यूजिक डायरेक्टर छथिन, हुनकर संगीत एक नहि, एक नहि छथिन ओ। हाँ, हाँ। बहुत फेमस छथिन। बहुत फेमस छथिन। तऽ हुनको संगीत में हम मने गेने छी सजना के फिल्म में गाना, भोजपुरी फिल्म छलै, लेकिन हम अच्छा गीत सब गेलहुँ। मतलब हमरा सब बुझै छलै कि अच्छा गीत गाबै छै। एकरा बार बार प्रेशर आबैत रहत, अखनो लोक सब कहैत रहत कि कहुना गाबि दियै, लेकिन हम कहलियै हम ओ नहि छी। आ खास कऽ कऽ कि भोजपुरी में तऽ एते अश्लीलता बढ़ि गेल छै, ओहिसँ हमर मिथिलांचल के युवा भाई बहिन सब प्रेरित भऽ रहल छै। ओ मिथिलांचल जे सीता मैया विद्यापति के क्षेत्र छै, केना प्रेरित हमसब भऽ सकै छी? हमरा सबके तऽ आवाज क्रांति फैला देबऽ के चाही, ध्वस्त कऽ देबऽ के चाही ओ अश्लीलता के। वाकई, आब कनि एक रति अहीं के बात पर हम फेर से वापस आबै छी। अहाँके गीत जहिया रो छौड़ा तोरा बज्जर खसतो आयल रहै, बड़ा मतलब मधुबनी में ओहि समय में हम मतलब बिल्कुल एकटा जे छै से माहौल बनि गेल रहै। ओ कॉलेज के धिया पुता के लाइफ है या फिर मतलब इम्हर उम्हर, लेकिन आ फेर से पुनः आबै छी जे ओकरा हमरा हिसाब से अश्लीलता के कैटेगरी में नहि राखल जाइ छै। ओ एहि दुआरे बाजार मे चलै वाला। जे डाँड़ पर घैला भसकि गेलो, आंगी भसकि गेलो, इस एहि टाइप के जे गीत छै अपन मिथिलांचल में, ई एकटा मतलब श्रृंगार रस में रमन चमन के लेल गीत गायल जाइ छै। तहिना बजर खसुआ एकटा जे छै अपना सबके ठाम गारि नहि छै, ई मजाक के एकटा लहजा छै जे अहाँ बजर सोचू खसुआ ने, टाइप अपना के। सब मैथिली में कहली बज्जर, आ इंग्लिश में सोचू तऽ थंडर बोल्ट जे आसमान में तरकै छै। एकदम, एकदम। ओहिमे तऽ कोनो तऽ ई गीत अपने सबके समझ जे छै से बाद में एतै, ओहो एतै, जाहिमे कि बजरो खसतै, लेकिन हम तऽ स्टेज पर जाकऽ हमरा कोई फरमाइश करै छथिन जेना युवा वर्ग तऽ गाबि सकै नहि छियै। तऽ हम कहली कि अहाँ सबके कते नीक लगे कि माने बच्चर खसतो कहब तऽ अहीं सबके तऽ कहै छै मिथिला मे जे बोली छै गारि ओहो सोहनगर छै, तऽ ताहि लए कोनो बात नहि। तऽ हम कहलियै जे बज्जर ठीके मे खसतै, जे मिथिला मैथिली के खिलाफ हेतै तेकरा बज्जर जरूर खसि पड़तै। वाकई इएह चीज हम हमर अभिप्राय छल जे बजर खस खसनाइ ने बजर खसुआ वाला जे छै से एकटा ओ गारि नहि छै अपना सबके मिथिला मे, ओ जे छै से एकटा रमन चमन के भाषा छै, एकटा मजाक के रूप में जे छै से लेल जाइ कहलियै छै। ने बाजारी और अश्लीलता मे किया फर्क तऽ छै। माइयो बेटा के कहै छै बजर खसुआ, हँ, तऽ एकरा बजर अहाँ खसुआ सुनै किया नहि तऽ करै ई तऽ छै? आम बात छै। ओ तऽ हमहूँ सब कए बेर जे छै से मतलब अखन तऽ आब कनि नमहर भऽ गेलहुँ तऽ आब माइयो सबके कनि दाँत कुचाइत छै ने, जी कुचाइत हेतनि, लेकिन धिया पुता मे तऽ कतेक बेर पचासो बेर सुनने छी हर बात पर बजर खसुआ कतऽ गेल रहै फलां चिलां जे होइ छै, तऽ ताहि दुआरे ओकरा हम गीत नहि मानै छियै। खैर, कनि एक रत्ती आओर बढ़बै छी, अहाँ वर्तमान मे एखन की कऽ रहल छियै? वर्तमान मे एखन देखियौ भाई, हम गंगा कैसेट से जुड़ल छी और ऑफर तऽ बहुत ठाम से मैथिली मिथिला के लेल गंगा कैसेट अच्छा, में मतलब गंगा कैसेट से अपने जुड़ल छियै? जुड़ल छियै। ओहिमे एक गंगा भक्ति चैनल भी जे गंगा कैसेट के मालिक छथिन एम एम शर्मा जी सर जी, तऽ ओ भक्ति चैनल भी खोललखिन गंगा भक्ति। तऽ कहलखिन रश्मि तुम हिंदी में भी गाओ, तुम्हारा आवाज अच्छा है, तुम गा सकती हो। तऽ हम कहलियै ठीक है। हमर सबके अपन अथी छै कॉम्बिनेशन, हम सब ओहिमे गाबै छियै भक्ति गाना सब और अखन लगभग चैनल जे छै से नंबर 1 मतलब पोजिशन पर। तऽ एकटा कोनो हाल फिलहाल वाला कोनो नीक गीत जे छै से छै अहाँके? हँ, बहुत मतलब रोज ही ओहिमे एकटा गाना तऽ रोज ही चढ़ै छै गंगा भक्ति चैनल पर और हम एहि लए गाबै छी, ओहिमे हमरा कोई नाम शोहरत के ओते अथी नहि है, कैला भक्ति में भगवान के ही फोटो वगैरह रहै छै। हम एहि लए गाबै छी खास कऽ कऽ कि जे एक आवाज के तरंग छै, जेना न्यूटन के थर्ड लॉ छै जी, जी। कि हम क्रिया के विपरीत प्रतिक्रिया, यदि बॉल फेंकबै तऽ दीवार से लौट के बॉल एबे करतै, तहिना हम आवाज याद राखब जे साइंस के स्टूडेंट रहल छथि जी। तऽ जेना आवाज जे छै, ध्वनि ओ तऽ मतलब अध्यात्म मे ई छै कि ध्वनि कभी भी नष्ट नहि होइ छै। जेना बहुत तपस्वी मनुष्य ऋषि सब जे तपस्या केलखिन ओम, ओ वातावरण मे फैलले छै। तऽ अहाँ ई सोचियौ कि जे असली गाना छै ओकर वाइब्रेशन कते फैलल छै, फैलल छै, आ ओ टकरा टकरा के जे पृथ्वी पर अबै छै तऽ कते माने ई भूकंप, ई भूचाल सब ओहि के नकारात्मक ओहि के परिणाम छै। ई नहि छै कि वातावरण डिसबैलेंस भऽ गेल, ई नहि छै। ओ नेगेटिव विचार, अश्लीलता, ई सब एते ऊर्जा ओ जमा भऽ छै जे ओ फेर भगवान कहै छथिन ले दै छै। तऽ ओही ने हम कहली कि जे वाइब्रेशन अपन आवाज के माध्यम से होय भक्ति गाना गाबि कऽ कमती तरंग हम हमर फैलत आवाज, तऽ ओहिसँ एक धर्म के भी विकास और अपना आत्मिक संतुष्टि के लेल, बस और किछु नहि। जबकि एक दिन में देखियौ ओहिमे 50-50 लाख व्यूज भऽ जाइ छै, लेकिन ओहिमे हमर कोई नाम फोटो सब नहि छै, बस भगवान जी के फोटो रहै छै, जाहिमे अविनाश जी भी गाबै छथिन। अविनाश जी बहुत अच्छा सिंगर छथिन, ओहो गाबै छथिन, लेकिन कोई हमरा सबके बस एक भक्ति भाव से जुड़ल छै कि ताकि वातावरण में सकारात्मक ऊर्जा फैले, बस। बहुत एकटा नेक और दरिया दिली। आब अहाँ से हमरो मोन भेल जे दर्शक लोकनि के एकटा प्रवचन हमहूँ दऽ दियै। कतौ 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 हमहूँ जे छै से सुनने रहौं इएह सेम चीज, पढ़ने रहौं, बल्कि सुनने नहि रहौं, पढ़ने रहौं, देखने रहौं यूट्यूबे पर। तऽ ओहिके हिसाबसँ जे अहाँ अपनो घरमे ई चीज गौर कए सकै छी जे जाहि दिन अहाँ घरमे ककरो बुराइ करबै, कोनो चीजके जे छै से नकारात्मक वीडियो देख लिअ, गाना सुनि लिअ, मतलब एहि टाइपके बहुत सारा नीक चीज आ गन्दा चीज सब छै इंटरनेट अहाँके पर विचार उपलब्ध। ओहिना ओहि तऽ हिसाब ओहि दिनका अहाँके 24 आवर्स के अहाँ आकलन करू, दोसर दिन के कम्पेरेटिवली अहाँ जे छै से कनि एक रत्ती आकलन करू तऽ अहाँके फील भऽ जायत जे खराब चीज या गन्दा चीज या नकारात्मक चीज देखना से की फर्क पड़ै छै, पॉजिटिव चीज देखना से की फर्क पड़ै छै। वाकई ई चीज हम नीक लागल अहाँके दीदी। हम देखियौ आध्यात्मिक बात यदि करब तऽ गुरुदेव कहै छथिन पंडित श्री राम शर्माचार्य जी कि हम व्यक्ति नहि छी, हम की छी, एक विचार छी। व्यक्ति ही विवेकानंद छलखिन आ व्यक्ति ही ओसामा बिन छलखिन। ई विचार के फर्क होइ। इंसान तऽ वही हार्ड मांस से बनल शरीर छै, किया विवेकानंद भेल, किया ओसामा बिन? एनर्जी तऽ दुनू के अंदर छै। सकारात्मक एनर्जी के सकारात्मक, राम और रावण दुनू र र एक ही राशि, लेकिन एनर्जी सकारात्मक लगलै, एनर्जी नकारात्मक। जी जी ताहि ला अपन एनर्जी सकारात्मक दृष्टि, मतलब सकारात्मक दिशा में रहे। हमरा ई गायत्री मंत्र से प्रेरणा भेटल, एहि ला हम भक्तिभाव के गीत गबै छी और ऊर्जा मिलैत रहै और नित्य एहिके लेल हमर मिथिलावासी और हम अपन खास कऽ के मिथिला के युवा युवा वर्ग, हमर मिथिला के युवा सब खास कऽ के एहन नहि अइ आ युवती सब जे कोई अश्लीलता से प्रभावित भऽ जेतै, कैला ओ शक्ति छै, सीता मैया के क्षेत्र छै और सीता जहन रावण के जहन एक सिक्की से डरा दै छथिन मैया, तऽ ओहि मिथिला के नारी सब स्टेज पर जाकऽ बदरा बदर शुरू करै छै नाचक के आ चुनरी फेंक। हमरा तनी सीता माता के आंसू कने जेतै कि हमर बेटी सब एहन कतऽ से। बहुत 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 पैघ बात जे छै से अपने कहलियै दीदी। कनि एक रति बढ़ै छी, आब कोनो गीत छै एखन नवका मे दियौ तऽ बहुत रास छै, अपने कहलियै, फेर ओहिमे एकटा कोनो छै तऽ दियौ। देखो, नया मे तऽ हमरा बहुत रास गीत सब हम गेलहुँ हँ, अखनो गाबि रहल छी। लेकिन हम पारम्परिक गीत सबमे हम ओहि एल्बम जे गीत घर घर के गेने रही और एकटा हमर टीचरी से आयल रहै परीक्षण सँ समदाउन, बहुत हिट भेलै। परीक्षण सँ समदाउन अहाँके विवाह गीत छै और 12टा गीत छै ओहिमे, बहुत सुन्दर सुन्दर गीत सब छै। तऽ ओहिमे सँ हम अहाँके समक्ष अपन दुलरुआ दर्शक सबके समक्ष राखै छी। नहु नहु दुल्हा चलाई छत कोना सखी है, रसे रसे पाहुना चलाई छत कोना सखी है, आ सखी है कोल्हुआ के पारा घुमई छेना सखी है, कोल्हुआ के पारा घुमई छेना, ओ सखी है कोल्हुआ के पारा हाथियन कोना सखी है, कोल्हुआ के पारा हाथियन कोना, सखी है, सखी है, सखी है बेमुखी के चौरासी में पेरती जेना, सखी है बेमुखी के चौरासी में पेरती जेना, आहे नहु नहु दुल्हा चलाई छन कोना सखी है, रोसे रोसे पाहुना चलाई छन कोना सखी है, कोल्हुआ के पारा घुमई जेना, सखी है कोल्हुआ के पारा घुमई जेना। ओ मतलब विवाह के नहि नहि, हमरा आश्चर्य एहि दुआरे लागि रहल ये जे ई गीत अहीं के छी से हमरा नहि बुझल नहि, रहल। तीसरी के खूब गाना सुनने छी। परीक्षण सँ समदाउन। हँ हँ, ई एल्बमो के नाम हमरा नहि मोन अछि, लेकिन ई गीत एहिमे कोरस वाला गीत सब छै, ओहिमे जे छै से जाहिमे हँ गारि तारि टाइप के जे छै से छै जे समझ समधिन वाला या निर्लज्जा दुल्हा के समधी हँ के हँ कोना से सब छै, हमरा मोन पड़ल। लेकिन दुर्भाग्य हमर जे हम अहीं के गीत चलल, मने face लेकिन हम to fan छी एहि गीत के। मने पर्दा के पीछे नहीं होइ छै, जेना हम पर्दा के पीछे रहि गेलियै। वाह, पर्दा के और बहुत रास छै भाई एहि लाइन मे। हम क्लियर कहै छी, आइ कहनाइ जरूरी छै अहाँके माध्यमसँ। मतलब एते अश्लीलता तऽ छोड़ू, मतलब हम अपन युवती बहिन सबके कहै छियै कि अपन ई कंठ मे जे सरस्वती छै, जे कला छै, ओ कला के बल पर आगू बढ़बै तऽ बढ़बै आ नहि बढ़बै तऽ घर मे रहि जेबै। हम काज कोई छोटा नहि होइ छै, कहै छै ने कि लेबरगिरी कऽ कऽ खा लेबै, लेकिन ई कला के चलते कम्प्रोमाइज नहि करबै। एहिठाम बहुत रास जे कहै छै दिग्गज सब बैसल छै, लेडीज सबके एते मुश्किल छै एहि फील्ड मे, लेकिन अपन दोसर की करै छै, लेकिन हमर मिथिला के बहिन सबसँ आग्रह कि अपन टैलेंट के सही इस्तेमाल करी और ककरो लग झुकी नहि, कैलाकि मिथिला शक्ति क्षेत्र बार बार हम कहै छी और दुर्गा चंडी के रूप धरू। कहै छै मानवता का पतन देख कर आज धरा अकुलाई है, देव शक्तियों ने मिलजुल कर दुर्गा शक्ति जगाई है, दुर्गा शक्ति जगाई है। कनि एक रति रश्मि दीदी के तरफ से हम अपने सबके कहि दै छी। दरअसल चूँकि ई एहि फील्ड में छथिन, बहुत नजदीक से जे छै से देखै छथिन, हिनका लग कॉन्टैक्ट, हिनकर संपर्क में जे छै से युवक युवती मैथिल है या हिंदी भाषी है या कोनो भी भोजपुरी भाषी है, अक्सर जे छै सटित रहै छनि और म्यूजिक डायरेक्टर या फिर म्यूजिक कंपनी वाला सब सेहो। खास कए कऽ ई हिनकर जे कनि ऑफलाइन हमरा जे छै गप भेल, ताहिके हिसाबसँ ई हिनकर आत्मा बड़ा दुखी होइ छनि जखन खास कए कऽ किछु अपने सबके मिथिलाञ्चलके खास कऽ कऽ लड़की सब या फिर लेडीज सब आबै छनि आओर कॉम्प्रोमाइज करैके लेल तैयार भऽ जाइ छै हर दृष्टिकोणसँ। तिनका लेल ई खास कए कऽ मैसेज भऽ सकैए। हिनका कनि एक रत्ती बड़ा क्षुब्ध होइत रहथिन, एतेक कहैलो नहि चाहैत रहथिन। चूँकि हम रिक्वेस्ट केलियै तऽ कनि एक रत्ती कहली। हिनकर मतलब मनसा सएह छलनि, हृदयसँ कोनो खराब लेल नहि सोचै छथिन किनको। ई अपना आपके ककरो कॉम्पिटिटर बुझिते नहि छथिन, किया तऽ ई अपन मिथिलांचल के सब सिंगर सब सब नीक लगै छै हमरा। मिथिला के लेडीज सिंगर कहू, हम जते सिंगर है, हम ई नहि कहब कि ई नीक, कि ई नीक, कि ई नीक। लेडीज तऽ सब सिंगर हमरा बढ़िया, जे भी अखन नया में पूनम, कुमकुम, सब हमरा, सब प्रीति, हमरा सबसँ एफेक्शन, हमरा सब नीक लगै। जेंट्समे बिहारी छै, बढ़िआँ लगै छै। आओर लेडीजमे तऽ हम एहन कोइ नहि छै हम कहब कि खराब। ज्ञानके अभावमे लोक भटकि जाइ छै, लेकिन लेडीज सिंगरमे नारी, मिथिलामे नारी, नारी शक्ति महान। की मतलब अखन जे हाल फिलहाल वाला जे घटना कहबै ई अश्लील गाना के, किया तऽ एहन गंदा अश्लीलता आयल छै, दूटा गीत सब आयल छै कनि द्वयर्थी मीनिंग टाइप के, लेकिन एहन अश्लील आइ तक नहि। चरम सीमा जे होइ छै ओ लिमिट क्रॉस भऽ गेलै। की एकरा अहाँ केना कहबै ओ अहाँ? देखियौ, हम तऽ विचार हम कहलियै, व्यक्ति अपनामे एक विचार छै, जकर जेहन विचार अबै छै, संस्कार। अहाँके व्यक्तिके देख कऽ ओकर संस्कारके बारेमे पता छै, व्यक्तिके संस्कार की छै। ओहि लए कहै छै कि बच्चा जहन गर्भेमे रहै छै ने, तखने ओकर मायके नीक नीक चीज, संतुलन चीज, नीक चीज खान पान किया कहै छै? क्योंकि बच्चामे ओहने संस्कार आबै छै। आइ देखियौ, बॉलीवुड ओहिसँ प्रभाव, भोजपुरी ओतऽसँ प्रभाव, मैथिली तऽ सब प्रभावित। स्टेज पर अश्लील ओहिसँ हेतै किछु नहि। ओहिसँ जे सोचै छी हम ई कऽ लेब तऽ हम आगू बढ़ि जायब, किछु नहि होइ छै। उल्टे शोषण भऽ जाइ छै आ फेरो ओ कहै छै ने, दूध में से माछी के उतार फेंक दै छै से वाला। हँ, से वाला जमाना। ओते बड़ा स्टार माधुरी दीक्षित रहै, ओकरो जमाना नहि छै। प्रियंका चोपड़ा रहै, कैटरीना रहै, ओहिना अबैत रहै छै आओर ओ सब किछु करै छै। लेकिन हमरा तऽ अपन मिथिलाके मिथिलानी के बारेमे हम सुनि रहल छियै कि मिथिलानी के लड़की या कोइ भी आ चाहे भाई, तऽ हमरा नहि बुझाइ कि ओ मिथिलाके बेटा भऽ सकैए, नहि भऽ सकैए। हम तऽ कहै छियै, ओहिके विरुद्ध आंदोलन छोड़ैके छै। ओहिमे हम सपोर्ट करही के नहि छै। जे हम एक दिन सोचने रही कि हम भोजपुरी गीत गायब, हम कहलियै हम नहीं गाएंगे, हम हमरा नहि गाबही के नहि छै गीत गायब, नहि गायब। मतलब पूरा मिथिला के भाई बहन सब आंदोलन छेड़े के हुनका सबके बारे में विचार की करबै? ओ विचारहीन। ओहिके चक्कर में की होइ छै भाई, जकरा टैलेंट छै ने, ओहन लड़की सब अपन सूरत के इस्तेमाल कऽ कऽ और टैलेंट ओकरा चक्कर में की होइ छै, लोक सब ओकरा आगू बढ़ा देलक जुटे के। आब अहाँके मार्केट में ओकरे गाना तऽ लोक सुनते कखन? जी जी अब टैलेंट के नहि पूछत, कियाकि ओ कम्प्रोमाइज कर नहि रहल छै। टैलेंट तऽ कम्प्रोमाइज करे नहि, अनटैलेंटेड लोग कम्प्रोमाइज कर रहल छै। तऽ मार्केट में बार बार ओकरे गीत निकलि रहल छै, निकलि तऽ सुनते कथी लोग? तऽ वएह सुनि रहल छै। आ लोग पब्लिक के कहै छै कि पब्लिक के सुनना चाहती नहीं। पब्लिक से रहते तऽ बढ़िया गीत चलबे नहीं करती। तू देबे करबो 10 उएह गाना देबो, बार बार बना कऽ उएह देबो, पब्लिक की करते? तू बंद कर दहो ना, पब्लिक के नीके नीके गीत सुनऽ लगतै। बच्चा जे छोट रहै छै तऽ चलै छै, गिरै छै, ओकरा तऽ माय अथी करै छै ने। आ नहि बाजऽ अबै छै, तोतराइ छै, तऽ माय थोड़े मारै छै, ओकरा सिखबै छै, बड़े एना नहि एना बाज। तऽ सएह वाला बात छै। आ पब्लिक के एहिठाम कोइ भी सब कहत, सिंगर के अहाँ पुछबै, आइ काल्हि इएह चलै छै तऽ लोक सब इएह सुनै छथिन। तू सामना किया नहि करै छियै? यदि पब्लिक छै भटकल तऽ ओकरा रास्ता किया नहि देखबै छी? लोभ, पैसा, आर्थिक किछु पैसा, सब किछु छै। अहाँ बीमार रहै छी, एहन अबै छै कि ओ पैसा अहाँके, ओ पैसा खा कऽ पेट भरि लेबै? अनाजे खेबै ने, पैसे से अन्न किनबै ने। तऽ सुपत अन्न, संस्कारी अन्न, जे जैसा खाए अन्न वैसा बने मन। तऽ हम अच्छा अन्न खाए, संस्कारी रहे, विचार ही नहि बनी। आओर खास कऽ कऽ अपन मिथिला मैथिलीके लेल ई तऽ कभी नहि होबक चाही। मिथिलाके बेटीके तऽ जे सीता मैया ध्वजा फहरेलखिन, ओहन क्रांतिके ध्वजा फहराबक चाही। आओर नहि किछु तऽ लक्ष्मीबाई बनक चाही, भारतके पुत्री लक्ष्मीबाई बनक चाही। हमरा तऽ सेहे विचार है। वाकई रश्मि दीदी के अगर गप सब एहिना सुनैत रहब तऽ क्रांतिकारी जे छै से अहूँ सब बनि जायत। नहि, वाकई जहिया भेंट हैत हिनकासँ तऽ देखबनि जे कते क्रांतिकारी छथिन। तखन जे छै से एकटा कहि सकै छियै जे आइके डेटमे, आइयोके डेटमे लाइलाजे बीमारी कहल जाइ छै ओकरा, आओर ताहिके जे छै से ओहिपर जीत हासिल कऽ रहल छथिन। तऽ एहिसँ पैघ आओर उपलब्धि की कहब? हिनकर जे छै से अन्तरात्माके जे ओ बल छनि, आत्मशक्ति छनि से वास्तवमे जे छै से एकटा सीता मैयाके समक्ष जे छै से मतलब तुलना करै लए लाचार करैए हमरा। हिनका एहिके लेल अहाँ केओ हमरा कही, लेकिन वास्तवमे हम जे एहिठाम देख रहल छी, जतेक गप भेल यऽ वाकई। दीदी, आब एहि सब नकारात्मक बात से निकली, आब कनि सकारात्मक बात तरफ आब अपनो सब चली। मतलब एकटा गीत से फेर जे छै से शुरुआत करियौ, कोनो एकटा दियौ अहाँ अपने मन से। बिल्कुल बिल्कुल, एकटा गीत मिथिला माटि पानि से जुड़ल गीत छै, अहाँ सबके सुना रहल छी, जकरा अपना सब कजरी कहियौ, कजरी कहल जाइ छै, जे हमर गीत घर में रहै, गीत अपना सबके सोच रखै छै। बदरा उमरी घुमरी घन बुंदिया बरसन लागे, बदरा उमरी घुमरी घन बुंदिया बरसन लागे, ओ बुंदिया बरसन लागे ना, ओ बुंदिया बरसन लागे ना, बदरा कुंवरी घुमरी घन बुंदिया बरसन लागे ना। पाती लिखल कत विधि, पाती लिखल कत विधि, तैयो न पिघल हाय हो रामा, तैयो न पिघल अंत हमर अंत भेल छथि, अंत हमर अंत भेल छथि, वरदान जाने बदरा कुंवरी कुंवरी बुंदिया बरसन लागे, बुंदिया बरसन लागे, बुंदिया बरसन लागे ना, बदरा कुंवरी कुंवरी बुंदिया बरसन लागे, बुंदिया बरसन लागे, बुंदिया बरसन लागे। दीदी, हमरा साफ हमरा लग आब शब्द नहि अछि प्रशंसा में। इहो हमर एकटा फेवरेट गीत में से, चूंकि वो कैसेटे एल्बम में हमरा लग छै, छल और अछि, तऽ मतलब चला देलहुँ तऽ चलैत रहै छलै। वाकई बहुत बहुत सुंदर। कनि एक रत्ती आब अखन प्रेजेंट के अहाँ अपना स्थिति में कनि एक रत्ती बताउ जे अहाँ दिल्ली में कते दिन से छी? दिल्ली में तऽ हम लगभग लगभग 15 साल भऽ गेल। लगभग 15 साल से छी। लेकिन कुछ 15 साल रहलहुँ मिथिला में, तऽ गेलहुँ यदि एक महीना ला तऽ ओतऽ तऽ से अखन आप 6 प्रोग्राम वगैरह करै छियै या फिर बिल्कुल छुट्टी बीच में छियै? बीच में तबियत खराब भेला के कारण नहि करै छलियै, आब कऽ रहल छी फेर। कऽ रहल आब हम छी। बिल्कुल स्वस्थ छी, बिल्कुल तऽ बढ़िआँ। मतलब अगर दर्शक लोकनि बहुत गोटा इच्छुक छथि, मतलब अहाँके जे छै से लाइव देखै के लेल, सुनै के लेल, तऽ अगर अपने लग कॉन्टैक्ट करैत तऽ जे छै से अपने? बिल्कुल, हमरा तऽ अपन मिथिला के माटि पानि और दर्शक सबके नामसँ मतलब हम दूर नहि भऽ सकै छी। हम दूरो भऽ जेबै तऽ ओ सुगन्धे एकटा एहन छै, माताके आशीर्वाद छै ओहि शक्तिके कण-कणमे, जे ओ खींच लगै छै कतहुसँ इंसानके, तऽ ओहि लेल हम जिन्दा भी छी। आओर खास कऽ कऽ हमरा बुझाइए कि अपन मिथिलामे आब अश्लीलताके तऽ नहिए हमरा घुसऽ नहि देबै। जे सब घुसतै ओ ओकरे मातेके एहन आशीर्वाद छै कि जे भी अथी आब ओ नीक नहि सकैए। एहन हम अहाँके ई चैलेंजे दऽ कऽ हम कहि रहल छी कि हमरा जहिया एतेक कृपा माता रानी कऽ दै छथिन कि बेटा तोहर आब जन्मे अहिला भेल बौआ, आब जो तू कर, तऽ एहन आशीर्वाद छै। आ नहि तऽ हम एकर प्रमाण कहै छै लोक, साइंस यदि प्रमाण दै छै कि अध्यात्म नहि प्रमाण दऽ सकै, अध्यात्म अध्यात्म तऽ बड़ा कुछ छै, ओहोके प्रमाणित कऽ सकै छी, ओहिमे कोइ दिक्कत नहि छै। आओर बजेथिन ज्ञान निधि प्रोग्राम अपन जे मिथिलाके युवा युवती सब जे भटकि रहल छथि, जे एना कऽ आँखि तरेर तरेर कऽ ओ चुन्नी फेंक कऽ जे डांस देखै छथि सिंगर सबके, ओ सब देखऽ पर ज्ञानके अभावमे भटकि गेल छथि। हमर मिथिलाके युवा एहन भऽ जाय हम देख नहि सकै छी, आ युवती भऽ नहि सकैए। बोलल केना भऽ सकैए? हमसब बॉलीवुडके थोड़े छी, हमसब सीता मैयाके भूमि छी, हमसब तऽ क्रांति पूरा ऑल वर्ल्डमे ध्वजा फहरा देबै मिथिला भूमि। कोई एहिठाम से एहन बच्चा निकल, कोई बेटी निकललै जो क्रांति फैलेलकै, ज्ञान एलै। आइ अहाँके हम एक सिंपल चर्चा करै छी भाई आम्रपालीके। आम्रपाली एक नर्तकी रहै और लोक सब बहुत सुन्दर देखल रहै, भगवान के अध्यात्म के बात करै छी, और ओकरा नगरवधु चुनि कऽ मतलब विभिन्न लोक ओकर जिस्म के देखलकै, मतलब चमड़ी के देखलकै, और एते सुन्दर रहै, एते विवश रहै ओ कि मजबूरी में ओकरा सबके संगे अथी करऽ पड़े, माने नृत्य करऽ पड़े, सबके सामने में गाबऽ पड़े, नाचऽ पड़े, लेकिन ओकर आत्मा जे रहै आध्यात्मिक। आइ जे बौद्ध धर्म एते अपना सब सुनै छियै भगवान बुद्ध, तऽ जखन बौद्ध महात्मा बुद्ध लग गेलै आम्रपाली, तऽ बौद्ध धर्म के जे लोग सब रहे थे, इसी को आप स्वीकार कर रहे हैं, ये तो नर्तकी है, विलासिता जीवन जी है। तो भगवान कहलकै तुम लोग बनाया किसने? तुम लोगों ने, तो तुम लोग तो इसका शरीर देख रहे हो, मैं तो इसका आत्मा देख रहा हूँ। और वो आम्रपाली और संगमित्रा वेश्या छै, वो दोनों मिलकर सम्राट अशोक बौद्ध धर्म के कते बड़ा प्रचारिका मतलब प्रचार कर देंगे दुनिया में। तो ओकर आत्मा मतलब देखियो आध्यात्मिक रहे, के देखलकै? भगवान। भगवान देखलखिन आत्मा तो ई अध्यात्म के तो भटक रही है, तो ज्ञान के अभाव में भटकले, आ भगवान आत्मा आध्यात्मिक छै तऽ भगवान तऽ खिंचबे करथिन ओकरा अपना ने। तऽ शक्ति तऽ यदि अहाँ पॉजिटिव वे में जेबै तऽ शक्ति कष्ट आबै छै, इकोनॉमिक भयंकर कष्ट आबै छै भाई। हमरा एहन एहन ऑफर रहै छै कि आइ गीत गाबऽ जेबै तऽ भाई 5 लाख लाख, आ हमरा किछु नहि रहै छै घरमे, लेकिन हम ओ ऑफर ठुकराबै छी। यदि हम दीक्षा लेली गायत्री मंत्रके आओर हमरा ज्ञान भऽ गेलै तऽ हम ठुकराबै छी, हँ। लेकिन ई छै कि यदि ओहि माहौलमे नहि जेबै तऽ फेर हमरा सुधारक भी नहि बनि सकै छै। कमल कीचड़ेमे फूलै छै, लेकिन गंदगीके छींटा कमल अपना पर नहि आबऽ दै छै। प्रोग्राम तऽ ऑर्केस्ट्रामे जेबै, ओ मंच सब पर तऽ जेबे करबै, लेकिन अपन प्रभावसँ, अपन भगवतीके आशीर्वादसँ ओहिठाम अच्छाई फैलाबऽके धीरे धीरे कोनो चीज। यदि हमरा दूध लेबऽके बर्तन, तऽ बर्तनके तऽ साफ करबै तखने ने दूध भेटतै ने। तऽ हमर दोसर कथू छै ओते हमरा नहि चिन्ता, लेकिन अपन मिथिलाके जे स्थिति एहि बीचमे देखलियै, बड़ा आत्मा क्रोध भऽ जाइत रहै। फेर कहै छी कि नहि जाइ आओर ओहिठाम अच्छा अच्छा वाणीसँ, अच्छा अच्छा बातसँ सांस्कृतिक विकास होइ फेरसँ मिथिलामे, हमर सएह मतलब पूरा प्रबल इच्छा है। अहाँके आत्मा के जे छै से बुझि सकै छी हम जे वास्तवमे द्रवित अछि। एहिके लेल अहाँके बहुत धन्यवाद कि पहिल बेर हम जे अहाँके लिए गैप भऽ गेलै तऽ पहिल बेर जे मतलब इंटरव्यू दऽ रहल छी, या अहाँके भी बहुत बड़ा हाथ है एहिमे कि अहाँके यदि भगवान यदि चुनलन तऽ एहिमे जरूर एहिमे ऑन रिकॉर्ड एकटा पहिले एक रति करेक्शन कऽ दै छी जे भगवती के कहियो ने, गोविंद जी के हम इंटरव्यू लेने रहियै। और गोविंद जी से परिचय करवेला राधे भाई, मतलब संजोग देखियो, राधे भाई से अरविंद, अरविंद से गोविंद जी, और गोविंद जी से फेर अहाँ। और हुनका गोविंद जी के मुंह से अचानक निकलि गेलै, यौ ओ जे गीत घर घर के कैसेट छै ओ हुनका चिन्है छियै? कहलियै कि यौ हम तऽ बड़का फैन छियै। तऽ हँ ओ चाहै छी इंटरव्यू लै लए? कहलियै हम तऽ एकदम नंगे पैर आबि जेबै दौड़ल। तऽ तहन फेर जे छै से कोऑर्डिनेट करेला, फेर जे छै से अहाँ से बहुत गप बहुत सप भेल। धन्यवाद गोविंद जी के। हँ हम धन्यवाद एहि कि हमर इंटरव्यू भऽ रहल है, हमरा लोग चिन्ह है, हम सिंगर छी, हम एहि नहि, एहि नहि, हमरा चिन्ह है, नहि चिन्ह है हमरा नहि अथी, हम नहि चिन्ह अहाँके किछु हमरा खुशी भेट रहल यऽ जे एकटा जे गुमनाम मतलब जे छै से गुलिस्ता में दबि गेल रहथिन, हुनका हम निकालि लेलहुँ, हम खुश छी। एहि माध्यम से किछु अच्छा विचार फैले लोक सबमे, सद्भाव जगे हमर मिथिला के युवती सबमे, गायिका सब छै, खास कऽ कऽ युवा सबके भीड़ जगे अंदर में। आ ओ घघरा घघरी वाला ई सब छूटे गीत सब आओर नया आबै, घोघ वाला गीत सब आबै, से हमर मन इच्छा अछि। जरूर एतै, आब घोघ वाली कनिया वाली गीत गीत सेहो एतै। बहुत नीक, मतलब विचार सबसँ विचार के बड धनी छी दीदी अहाँ। लेकिन बाकी अखन तक अपन स्वार्थ के लेल अहाँ एकोटा गप नहि केलहुँ हँ और वाकई प्रभावित, काफी प्रभावित छी। प्रशंसा लेल हमरा शब्द नहि अछि।